भेली, नयन घटल, खोराक बढ़ल, चले के एक डेग चला जाय है दू डेग, खाय के दू गो रोटी खिया जाय है पाँच गो रोटी। की करू, आज शरीर काज नहि करै है। आ ई डाइनपन वाला जे मंत्र सीखने छी, हम चाहै छी कि जीते जिंदगी हम अपना पुतहुके जते गुण बान है सबटा अपना पुतहुके दऽ दी। आँय, लेकिन पुतहु हमर बाते नहि मानै छै, कहै छै माय हम नहि लायब, हम की करब ई सब गुणवान सीखके। लेकिन हम चाहै छी कि हमर खानदानी पेशा लागल जाय। आँय, पहिले हमर साउस रहै, तकर बाद ददिया साउस रहै, ओकरे से हमर खानदानी लागले जाइ है। आब हमहूँ चाहै छी कि जीते जिंदगी जते हमर गुणवान वाला मंत्र रहै सबटा अपना पुतहुके दऽ दी। आइ जेना हेतै तेना अपना पुतहुके कहबै कि कनिया मंत्र लैए लिअ, आ नहि जे धोछी मंत्र लेतै तऽ ओकरे मारि कऽ आ पूरा मंत्र हम सिद्ध कऽ देबै। आ ओते देवी देवताके हम रातिके गोसाई बना कऽ हमरो से देवा देवी धऽ देबै घरमे। जाइ छी। सब बाहर लै छियै, सवेरे सकाल खाना पीना बना लेबै, न तऽ रातिके जे लाइट कटि जाइ है तऽ खाना बनाबैमे बड़ा दिक्कत होइत रहैए। ओहिके चलते खाली सवेरे सकाल रोटी सब्जी बना लेबै आ दूध तऽ अयबे करै आधा किलोके दे देबै अपन। कथी कहै छथिन माय? आब एनी आउ, एनी आउ। की भेलै? कहली कि आब हम बूढ़ भेली, नयन घटल, खोराक बढ़ल, चले के एक डेग चला जाइ है दू डेग, खाय के दू गो रोटी खिया जाइ है पाँच गो रोटी। ताहि दुआरे कनि आनि आउ। हम चाहै छी कि जीते जिंदगी जे जते हमर आब पर देवी देवता आबै है ना, गोसाई आबै है, देवी देवता आबै है, मनुष्य देवा देवी आबै है, सबटा यहाँ के देह पर आबै। आ जते हमरा पास गुण है, बान है, मंत्र है, सबटा चाहै छी कि हम जीते जिंदगी सब कुछ अहाँके हम दऽ दू, नहीं सब माँ। कुछ हम अहाँके सिखा दी, ताकि हम मरियो जायब ना तऽ अहाँ कम से कम रहब ना, हमरा गोसाई के देखभाल करब, नीपब पोतब, फूल पात चढ़ायब। नहीं ये माँ, हम ऐसा काज नहीं करबे। हमरा नहीं ओझा भक्ता बने के, नहीं डाइन जोगिन बने के है। देखै छियै डनिया जोगिना के कते लोग गारि दै है। आँय, केकरो कुछो भऽ जाइ छै तऽ खाली डनिया के बेटा मरि जेतै, एना होतै ओना होतै, हमरा से नहीं होय वला। आ बात रहि गेलै गोसाई बाबा के पूजा, तब ओनाहिते हुनका पूजा पाठ करबै, हम गोर लागबै। हमरा से ई सब नहीं होय वाला छै, हमरा से नहीं होतै, हम नहीं करबनि ई सब। हिनका खुशी हिन करै छथिन, हिनका नीक है, हमरा से नहीं होतनि। बुझियौ, हाँ, ई बुझियौ। बात सब ई कहला कोन कि- बात कहै छी अहाँ हमरा? हम हैं? ठीके बात हम कहै चाहै छी। छी कि जीते जिंदगी सब कुछ हम दऽ के जाय, अस्त्र शस्त्र दऽ के जाय, ताकि कोई टोला पड़ोसा के धोचबा धोचिया सब जे हमरा से झगड़ा करब, चाहे तोरा से झगड़ा करतौ, तऽ ओकरा पेश दै के, ओकरा बाण मारि दै के, गुण दऽ दै के है, से हम आगे चाहै माय, छी। ही ने कहथिन तऽ केकरो से हमरा झगड़ा होतै, उ हमरा चारि गो गारि देतै तऽ हमहूँ ओकरा चारि गो गारि देबै। अगर हम ओकरा बेटेके मारि देबै, चाहे साइएके मारि देबै, चाहे केकरो कुछो कऽ देबै आ उ कलपतै तऽ हमरा बेटा साइ पर नहि पड़तै? किया पड़तै? किया पड़तै? अरे कौआ शराब ले कहीं गीत मरलै हन? अब अहें कहियौ, हमरा बियाह के कते दिन भऽ गेलै? आइ अब की अथी है नहीं है से हमरा बाल बच्चा नहीं हो रहले, कि अहाँ केकरो दिल दुखैने छी कि केकरो कुछो कहने छी? एहन कोनो बात नहीं है, समय पर सब होतै, सब कुछ होतै। कनिया हमर बात मान लिया। हम हिनकर बात देखियौ, नहीं मानबै। अमावस्या के राति आबे वाला छै, पूर्णिमा के दिन आबे वाला छै। इहे पूर्णिमा में हम चाहे छी कि सबटा अपन गुण बना के दऽ दी, ताकि आहो हाका हाकी डाइन बन जाओ, गाछ के गाछ हाकू, जकरा से बेटा के चाहबै कांचे चबा जेबै, आगि पर चलबै, पानि पर चलबै, आकाश में उड़बै, पताल में उड़बै, जे अहाँ चाहबै से भऽ जेतै। नहि ये माय। सूखल गाछ के हरिया देबै, हरियर गाछ के सुखा देबै। जहिना हम हाका हाकी, देखियौ हमर खानदानी आदत छै, पहिले हमर ददिया साउस छलै डाइन, तकर बाद हमर साउस बनलै डाइन, ओकरे से गुण बा लेलियै तऽ हम भेलियै डाइन। आब हम जे मरि जेबै तऽ अहाँ भऽ जायब डाइन, अहाँके जे बेटा होत, पुतहु हैत, तकर बाद अहाँ ओकरा सिखा देबै। हम हमरा कोना? खानदान में सब रहे एक पर एक डाइन, कहे है। ताकि कोई हमरा घर के तरफ उंगली नहीं कहाँ उठावे, कोई गेलियै? नजर नहीं देखावे। ओ की सास पुतहु बतिया रहल छी? हमरा की आँय? सब नहीं कहबै। की कथी बतिया रहल मन छी? में ना कुछ। गे माय गे, कथी बतिया छी गे? कहाँ बौआ, कहलिए कि बड़ जोर भूख लागल है कन, बुझली जे खाना लाओ ना, तऽ कहलकै कनिया अखन नहीं खाना बनेलियै हन, उहे बात सब बतियाइ छलै। हम कथी बुझा। बतियेबै? तबते तबते किया नहीं सोते? काल्हि सुबह के बना छै माय के, जे किछ मांगते से किछ बना बना के दीही, बुझली कि नहीं बुझली? हाँ, ब- मैं हाँ। तोरा जे किछ खाए के मन होतो, तू जे है पुतहु के कहल करही जे तोरा तबते तबते बना के खुएतौ। रे तऽ कहाँ दै है, देखै छी कहै छै कि बूढ़ भेलौ, हमरा तुरंते तुरंते भूख लग जाइ है, कुछो कुछो बना के कनी के चटपटी सब खाय के मन करै है। बुझा। मन करे कि हर हमेशा हमर मुंह चलते रहे, कहियो भूजा रे भरी रे, कुछ कुछ खाय के मन हमरा है? करत रहै। दोकान से चूड़ा बादाम आनि दै छै का, चूड़ा के बढ़िया से जे भूजि दिए के फ्राई कऽ कऽ, ओहिके बाद ओहिमे जे बादाम मिला दिए के है, आ माय के दीहन। ठीक है माय, जखन कहथिन तखन बना के देबै खीर कचौड़ी। हाँ। जे कहतै से। ये कही कि बौआ कन माछो मांस जे हाट पर से आनि के बना के दीता खाए ला। बुझ। आत्मा कौलत में है। इहो में कहे वाला बात है गई। केते दिन के मेहमान छी हम, आइ छी काल्हि नहीं रह। हम चाहे छी कि खाइते पीते दुनिया से चलि जैती तऽ नीक रही से हम। ठीक है माय, हम जाइ छियौ ओकरा हटिया पर अखनी, बुझले? हाँ। आ तोरा लए मछली नेने अबै छियौ। ठीक है, जो। अरे ठीक काल्हि है। मछली लायब ना, आइ कोन जरूरी नहीं मछली नहीं, लाबे? हमर माय कहि देलकै तऽ ओकरा बेचारी के हाँ जो दिल नहीं दुखा सकै छियै हम। जो लेना, देखी। ओकरे बेटा के सरवन बेटा बेटा छियै। है तऽ एहन सरवन कुमार नहीं। ओकरे ने घरबा बेटा सबके छियै। बेटा। हम अपन मंत्र तोरा दऽ रहल छी। हम तऽ सबटा बात हुनका कहि देबी। जो छी सबटा बात कभी, सबटा बात कभी मारि देबो गला चापि के जे एकोटा बात कहली से। ई बात हमरे तोरे बीच में रहे के चाही, जे सोच ले, नहीं तऽ झोंटा पकड़ के हम तोरा पोटा बाहर कऽ देबो। हमरा बेटा के नजर में हम हमेशा हम नीके छलियै आ नीके रहबै। हमर भंडा नहीं फूटे के माय चाही कि हम कोन जाइ दिन छी। दुनिया ला, कोन दिन दुनिया ला ई कर के तऽ मरबै तऽ अहाँके पिलुआ पड़त खत अरे खत। पिलुआ पड़तै तऽ हाँ। तू ही निकालबही ना कि दोसर कोई निकालतै? हम तऽ अहाँके देखे तऽ फेंक देबो निकालि के सिया के, फेंक हम नहि देबै अहाँके तऽ देखे ठीक। जायब। चुपचाप रह। काल्हि खुना पूर्णिमा के दिन छै, अमावस्या के राति छै, जते गुणवान छौ सबटा हम तोरा देबो। तऽ हमरा सबटा नहि तोरा लेबे के देबो। है ई सब, हम कहियो जिंदगी तोहर में बाप ले तो बचबीही ना। तोहर नाना जी होतो ना मरला से लेतो गुणवान, बुझली? आ नहीं लेबही तऽ तोरे मारि कऽ आ खड़ा खोरि कऽ इहे में गाड़ि देबो। हरा शौख कहीं के चलै छौ। याद रखिहे काल्हि के दिन, याद रखिहे। लोक सब कहैया लेकिन हमरा विश्वास नहि होइया। कथी के विश्वास नहि होइ छै काका? रे बौआ, की कहियो, बड़का मुसीबतमे हम फँसि गेलहुँ। की मुसीबत? हाँ, हमर बेटा नहि छै? हाँ। तकरा अचानक मन खराब भऽ गेलै। तोहर बेटा के? हाँ। तऽ डॉक्टर से नहि दिखेलक? अरे डॉक्टरोसँ देखेलियै। हम्म। लऽ गेल छलियै, अपना चौक पर नहि छौ एम हाँ। बी एस डॉक्टर? हाँ, हाँ, कते कहाँ? चिकन डॉक्टर छै। हाँ, हाँ। दवाइ तवाइ देलकै। हम्म। हँ, कहलकै दवाइ खे किछो नहि, सब ठीक भऽ जेतै। दवाइ पर दवाइ दऽ रहल छियै, 3 बेर 4 बेर देखा देलियै। अच्छा। हँ, लेकिन ठीक नहि भऽ रहल छै। हम्म। आब होइए जे की करियै, कहीं धीरे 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 कोनो बड़का बीमारी नहि भऽ जाइ। अखन बेटाके बियाहे केलहुँ हँ। तऽ अच्छा, ओहि डॉक्टर से नहि ठीक भेल तऽ बड़का हॉस्पिटलमे जाकऽ देखबा दहक। ओहो से नहि होइ है तऽ कनि झाड़ फूक करबा दहक। कथी झाड़ फूक करबाबियै? हँ? हँ, हमरा तऽ किछु दोसरे शक बुझाइए। की? बोलै छै कुबरी काकी। कि अच्छा अच्छा, ओ मोटकी बुढ़िया? हाँ। हाँ हाँ। डोरबाके माय। हाँ हाँ, कहक ना। एते दिन लऽ कऽ सुनै छलियै या हाँ। आ केकर नजर बड़ तेज छै। ओ तऽ हाँ, हइए है, नजर के कड़ा, नजर के कड़ा है। ओकरा से बचिए के रही है आ बाल बच्चा के बचा के रखे। एक दिन हमरा घर में गेल छल ऐसे हमरा कनिया से हप गप करे ला, चाहे तऽ बढ़िया बड़ बढ़िया देलकै। हाँ। आ की की दिन हमरा कनिया के अथरा में कऽ देलकै। हमरा कनिया के ओहि दिन से बहुत तबियत खराब भऽ गेल। हम बुढ़िया के एक दिन हम कहबो गेलियै, गे बुढ़िया गे, तू अंगना में आयल तऽ हमरा कनिया के की कऽ देले? हमरा कनिया के तबियत हमेशा खराब झुरझुराइत रहै है। तऽ अपने काका से हम देखेलियै, बड़का काका से, तऽ हमर काका ओझा है। कहलकै बौआ, कनिया के कुछ कऽ देलको छल, तऽ आब कुछ नहि होतौ, जो झाड़ फूक देलियौ हम। ओहि दिन से हमरा शक भऽ गेल। अरे बाप रे बा। वएह दिन से शक रे भऽ गेल। बौआ। बुढ़िया डाइन है, नजर के कड़ा है। ई गेल छलै हमरा अंगनामे। हाँ। तऽ बियाहमे नहि आयल छलैया। हाँ। आ, तऽ बैसलै, बड़ चिकन बात केलकै। हँ, आ हमरा बेटाके जे छै, हँ, कहलकै बौआ नीके छै ने, आब तऽ घरवाली भऽ गेलौ, हँ, कतहु काज धन्धा कर, हँ, ला आशीर्वाद दऽ दै छियौ। माथ ठोकलकै आ ओ घरसँ निकलि गेलै। हँ, अङ्गनासँ निकलि कऽ गेलै आ तकरा बादसँ कनी देरके बादसँ जे छै से हमरा बेटा- झुरझुरा लगलै। हँ, हमर बेटाके मोन जे खराब भेलै। हँ, तऽ हमरा तऽ विश्वास एहि सब पर नहि कहियो केलियै विश्वास, भूत प्रेत डाइनी जोगिनी पर हमरा कहियो विश्वासे नहि रहल। विश्वास तऽ हमरो नहि होइ है, कियाकि साइंसो नहि माने है ई चीज है, मगर ई चीज है तब ने लोक सब झाड़ फूक करवाबै है। अरे बौआ, आब की करबै? की करबै? जा आब? बड़का काका से एक बार माथा हाथ दिखा दहक हमरा काका से। बड़का काका से? हाँ हाँ। अरे कहिया से ई सब ठीके डाइन छै? हाँ हो, डाइन है तब ना एना करे है। आ इहो सुने में ना कर कर के कि आप अपना पुतोहु के सिखावे वाला है। बुढ़िया जे मरि जेतै, बुढ़िया का नाम है, आब हम मरि जेबै तऽ हमर कोई भामर समार सम्हारत ना। पुतोहु के? हाँ, पुतोहु के अरे सिखावे बाप वाली रे है वो। बा, अरे ई यदि मरियो जेतै आ पुतोहु के यदि सब गुण दऽ देतै ई, हाँ। हँ, तखन तऽ पुतोहु ओतबे काज करतै। जा, अरे एकरा बाद शैतानी शक्ति आती हासिल जे हो जाए तो की करे? केकरो 10 करे है कि अब 10 से करे है। बुझलक कि ना? देखहक जे इंसान शैतान के पूजै छै ने ओ केकरो नहि होइ छै, बेटाके तऽ होबे नहि करै छै तऽ दूसराके के होतै? बुझलक कि ना? ओकरा तऽ खाली चाही कि मरा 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 के मरा। एक बेर ओकर बेटा ढोरबा हमरा भेटेतै ने। हाँ। तऽ ओकरा हम कहबै कि बौआ मायके एना एना जे छौ किया कहै छी ई सब, किया नहि कहै छी छोड़ै लए? आँय हमरा अच्छा ककरा कहली झाड़ै छै से? अरे हमर बड़का काका नहीं है। हाँ। हाँ, ओके जाके माथा हाथ दिलवा दहक जाके। माथा दिया? हाँ हाँ हाँ, आ अभी तऽ बुझै छै अभी तऽ दशहराके समय तऽ खतम नहि भेलै हन। हाँ। काली पूजा है, बुढ़बा हमेशा अथिए पर रह, चौपाइए पर रहै है। ठीक छै बौआ। जाके करवा दहक। बाप रे बाप, एते हकल जाइन छै। जाइ छी कन टोला पड़ोसा तरफ, कन घुमि लै छी। हाँ, ओहिठाम पर जा घुमि ले आ दोसर के बेटा पुतोह के आज सोच दिहेक जो ना। अरे मोह पोता मन सुखा तू छै। सुझाय नहि दे, आलू चश्मा पहिरले ने एगो। की कहै छै, बूढ़ भेली, नयन घटल, खोराक बढ़ल। हाँ, ताहि दुआरे अथी दोसर के धिया पुता खेल घुरै छै। अरे केकरा बेटा के खेले, केकरा सिया के खेले, केकरा पोता नाती के खेलिए रे? खेलिए। रे मोह पोता, तू ही सब हमरा डाइन कहि कहि के उड़बा उड़ेले छा गाँव घर में। जाने जाइ छी तनी धोचबा धोचिया सैया डाही बेटबा डाही बेटखौ की सब हमरा कहै कि कुबरी बुढ़िया डाइन छै, कुबरी बुढ़िया डाइन छै। आँय? जान छी तब ने कहियो हमरा अंगना में गेली चाइयो पी लेला, हमरा कनिया के कह धऽ के रख देला। अरे। हाँ, आ घंटी बुढ़वा के पोता के माथा हाथ हाथ धऽ पिलकौ देली। बहुत चाय आ गैस से ओकरा पेट में दर्द भरलो तऽ डाइने जोगनी कऽ देलकै। डाइन जे रहतै तऽ सबसे पहिले तोरे काचे चबा दितियौ मोह पोता अपना बना। बेटा के चबो ने, अपना अथी घर के चबो ने। अपना खाओ ने। बेटा के किया खाब रे? हमरा के तोरे खेबै। खेबौ, तोरे चिबेबो हम मोह पोता के। डाइन रहितियौ तऽ जेने जाइ छी तेनी सब हमरा गुदुर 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 कहै कुबरी बुढ़िया डाइन, कुबरी बुढ़िया डाइन। हाँ, बिन्नी के तरह बिन बिन मोह बिन पोता बिन कहि बिन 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 करे किया ने बिन बिन नहीं बिन? करे किया ने करब बिन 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 रे? अपना बेटा पर, अपना पुतोह पर। हाँ। कि दोसर पर? हम बोह पोता कहीं के जखनी देखे जेनी देखे तनी तू ही आप पूरा गांव में शोर करे छा। बोह पोता, तोरे हम हम काचे की- चबेबो। ए, जो तोरे हम कमला माई के भोग राखे देबो, साई भगवती के भोग देबो, तोरे बोह पोता हम खेबो। बाजार खसुआ हमरा कहीं तऽ के। कुछ नहीं होए वाला है कि हमर घर के देवी देवता हमरा है तऽ हमरा पर सहाय रहे है। सहाय आ तोरा रहै। जोग टोन से हमरा के सबटा देवी देवता के लऽ लेबै, घीच के अपना घर में बैठा देबो हम। कथी बुझै छी तू? जखनी देखे तखनी हमरा अथी करत के रही। मन से सीख गेला हन तऽ डेनिया कहलाय छै। हाँ, किया ने रहबै डाइन? कनी हमरा काका लग जो ने, बड़का काका लग। ए, ध्यान देतो सीधा। काका कथी हाँ, करतौ रे? ओ काका ओझा कथी है एक नंबर के। ए कहै ना? नहीं ओझा है। हाँ। केहन केहन ओझा के अच्छा तऽ हम के सोझा सोझा- कऽ देलियै, सोझा कऽ देलियै केहन केहन ओझा मोह पोता के। हमरा तर कोन ओझा ये? गे चाल सुधार ले। हम कोनो ओझा से चाल सिखने सुधार छी? ले। हमरा सपनौती आयल है, हमरा देवता अपने मनुष्य देवा देवी देह पर रहै है। हाँ, पुतोह के कोई सूर्य के सिखै छै से सै के मार के सिखले। हाँ अरे हमरा जकरा मन है तकरा धऽ के सिखबै। तोरा से कथी जाय? तोरा किया तेल गरै? अपना घर में रह ना। कहै हाँ, नहि। अपना घर के सोच हम ना। अपने घर में छी। हमर समझ ना हमरा पर। से मुँह नहि लगाबो हो पता नहीं, तऽ अगला टारगेट तोरे रखबो, तोरे पापा हम धरा देबो, नगिनिया डसबा देबो तोरा बजर खसुआ मोह पोता। गे दू भुसप्पा धरा दिबी हमरा भुसप्पा। गे ओहन ओहन के तऽ कते के हम देखलिए आ तू एला। हाँ उहे ने कहै छियौ, हमरा से मुँह नहि लगा। ओचा काका के भतीजा छियै भतीजा, एक बार कहबो ना तऽ धऽ के पेश दो पेश। कुछो नहीं होय वाला, कुछो हाँ। नहीं, कियाकि हमरा ऊपर अपने देवी देवता सहाय रह। मनुष्य देवा देवती 100 के पोस के हम रखने छियै, भूत के प्रेत के चुड़ैल के तऽ हुलकौन सबके अपने रखने पर। छियै। हुलकौन है। हाँ? हुलकौन तोरा पर हुलके बा, तोरा बहु पर हुलके जो ना आब तू हमरा नजर पर चढ़ गेले। बकरी नहीं मर जाए नजर पर तोरा हम चढ़ा लेलियो बहु पोता। जो तू ना। देखिए आब तोरा घर में की हम ओनाहिते। कर छौ। नहीं घर में हम तांडा मचा देलियो तऽ हमरो नाम कुबरी बुढ़िया गे नहीं बहु पोता। भगवान से बढ़ जाइ छियौ बाजार गे खसुआ। गे भगवान के आगे किछु नहीं छै गे जो ना। आइ हम नहि छोड़बै, आइ नहि छोड़बै। अरे कतऽ छै रे? रे ढोरबा, ढोरबा। कथी कहै छथिन काका? कनिया हमारा बा बुढ़िया की कतऽ भेलै? छै? बुढ़िया कतऽ छ? की भेलै? आँय की भेलै? आइ ओकरा जे छै ने गू घोरि कऽ पियेबै, गू घोरि कऽ पियेबै। कथी कऽ देलकै पूरा रे? गाम के जे नचेने छै। गे माय गे। केना रहै छै अंगनामे? आँय केना रहै छै अंगनामे? एते हकल डाइन जे तोहर साउस छ, आँय जे पूरा गाम के जे छै से खेने जा रहल छै। हिनका कुछो कह देलकनि हमर सास के? किछु कऽ देलक हँ? आँय भगवान सब मांगल चांगल एकटा बेटा। आइ आँय? कथी भेलै? कथी भेलै रे? देखियौ कथी कहै छै। की भेलै हो? कथी भेलै? आँय तोरा नहि बुझल छौ हे सरबा? तोरा तोरा नहि जा एके जा लाठी जा देने कपार फाड़ि हौ, देबौ। सपना देख उठल तू? सपना आँय? देखू आँय? अबै छल लाठी उठा ले भरतही, की भेला से? माय जे तोहर हकल डाइन छौ, आँय तऽ मायके समझाबै किया नहि छी? बुझा माय के समझाबै किया दिमाग नहि छी? तोर खराब हक। आय हमे हकल दानी हो, हकल दानी आँय। हमर दिमाग नहि, तोरा सबके दिमाग खराब भऽ गेलौ। बुझा। है तोहरा के सबके- कहलका ई बात? के कहलका? अरे आय बेटा के बियाह केलहुँ, बियाह में बजलियौ तऽ नहि गेलै। तऽ नीक भेल जे बियाहमे नहि गेलै, नहि तऽ कते बराती का कते सराती के ककरा ककरा पेश दैतै। आँय, गेल छलहुँ हँ, बड़ चिकन हमरा पुतोहुके देखलकै, सब कुछ केलकै। हाँ। आ जाइत कालमे हमरा बेटाके कहलकै, ला बौआ आशीर्वाद दऽ दै छौ, एना कऽ माथ ठोकलकै, एना एना कऽ देलकै। हम ओहिठाम बैसले छी, हम बैसले छी, हम कहलियै लऽ ले आशीर्वाद, लऽ ले बौआ आशीर्वाद लऽ ले। आ जहाँ ने घरसँ निकलू, 2 घंटाके बाद जैसे हमर बेटाके हालत खराब भऽ गेल। बुझा आँय? बुझा। इन्ने- ओ कोन- विवाह कोन- शादी में अरे कहीं इन्ने जे आउ ना। ए, बेसी बाजै छै। हरासमेंट भेल बेसी तऽ बाजै। मोन खराब भेलै हरासमेंट बेटा। भऽ गेलैया। यौ ए ठीक है भेलै? कहियै बुढ़बा, अहाँके माय हका हकी के डाइन है। हाँ बुझा की मौगी पगला गेल है गए। अरे हम पागल जे नहि पढ़ल को छियै। से तू पढ़ लेलही। आइ सच्चो कहै छी, पता यऽ हमरा कते दिन से कहै छी कि पूर्णिमा के रात अमावस्या के दिन से तू डाइन सीख ले, हम मरे के हमरा उम्र भऽ गेल, अब हम कते दिन ले जियब। आ हम कहलियै नहि तऽ हमरा झूठा पकड़ के मारतू, नहि मारबो। हमर माय कहै छलै बा। हाँ। बुझा ए, कथी कथी करा फुसी करी छै? ए दोसर कहते है तूहू कही उल्टा पुल्टा बात। आ कथी जे लोक कहै सकी- छै रे? आँय देख बौआ, हाँ की बात छै कनिया, कोनो बात छ? आँय नहीं नहीं ओ कोनो बात। कुछो बात नहीं है, कुछो बात नहीं का। आइ यदि नहि निकललो घरमे रखले छै। अरे घर में नहीं कहाँ छै से घरे। ए अरे नहीं छै घरे, घर में नहीं दुआ है। पर गेलखिन हँ। आइ गू घोरि कऽ पिएबो, बुझली ना? गू घोरि कऽ पिएबो आ बीच चौराहा पर पूरा गाम के बजा कर आ सब हर अनाम सब सना पिएतौ। बुढ़वा बाजि रहले सब हैं। पिएतौ। तू तऽ ठीके कहै छै, एना सुना कथी बाजतै? आँय? जे हमर माय ओहन टाइप के नहीं है, किया तू बात बुझै छह? ओहन आँय? टाइप के नहीं छ। बुझा ढोरिया के मंत्र नहीं जाने तो डाइन वाला बात। हाँ आँय? मन तऽ अहिना पूरा गाम में खुसुर फुसुर भऽ रहल छौ फुसुर। जे बुढ़िया हकल जाइन छै। विवाह शादी में हरासमेंट के कारण तोरा बेटा के मोन कहलियन खराब काका, भए गेल। हाँ। ओहि बुढ़िया के जिम्मेदारी नहि लै छै, बुढ़िया के मार देथिन, काट देथिन, कुछो कर देथिन, गू घर पे क्या नाम जिम्मेदारी ले? क्या जिम्मेदारी लेबै अहाँ? हैं? डाइन जोगिन के कोई हमर जिम्मेदारी। माय भेलै अहाँके सास बोलते हैं, जिम्मेदारी लेबै भाई। मर जा को हम, आँय? हमरा नहीं ए चाहिए। ए रे थपियार में तोरा हम रे ढोरबा दोसरा कहै तू पीछे पीछे कहल करही। किया तू बुझै छ जे डाइन छै? हाँ हम बुझै छियै बुढ़िया डाइन ही। ले हाँ। ले हे देख, हे देख, ले ले डाइन कभी के छोड़ ना तू डाइन कभी। तू गेलो कतऽ? माय कतऽ गेलो? माय कतऽ मारने आ पीटने जे माय छै ना, उधरे है, उधरे। ओरे छै। बता ना तारा। आइ आइ जे छै ने ओकर जिंदगी समाप्त छौ, बुझली ना? पूरा गाँव गड़गड़ायल हाँ तू छौ। मार दी, हाँ आँय? तू मार दिया तो भाला को जाए। मारिए देबौ, मार दिहा। झोटा काटि देबौ, कारी चून लगा देबौ, गूँ घोरि कऽ पिएबौ आ तकरा बाद जे गाँव से बाहर धान के मंगा कऽ तब गाँव हाँ। तब गाँव से निकालबौ। देखो, आबि कथी गेलै। के हल्ला गुल्ला ए, भऽ रहलै? ए, की भेलै? ए, आँय? कनिक लाज नहि होइ छौ? अरे हमरा किया ने लाज लगत? लाज हमरा होइ छौ। किया लाज लगत? आँय? तोरे ने लाज होय रे, की केले रे हमरा? मोह पता की केलियै घंटिया? हमरा? की केलियै हमरा बेटा के? हम तोरा बेटा के आँय? की करबो? आँय? आँय? सबके जे खेने फिरै छी से बेटा नहि छौ अपन, एकरा हो ना देखही पुतहु नहि छौ ओकरा, देखही हो ना। रास्ता में आबै छै तऽ बोह पोता मन सुखा हमरा घेर के की कहै कि तू डाइन छी, आ ई बोह पोता घंटिया हमरा घर में घुस के कहै कि तू डाइन छी। अरे कहबो हम डाइन रे। अखन तऽ कहबे अरे हम केलियौ जोगी रे। अरे एखन आँय? कहबे केलियौ ये ये ना झोटा चारू पकड़े मुँह बगली भरि के कऽ लोग पियाबो। किया कहि रहल है? अरे डाइन बुझ के डाइन हेतै। देखियो धोची हमरा डाइन कहैया, धोची हमरा डाइन कहैया। आँय? माँ लाथी कबा फोड़ देने के, फोड़ दे हे, कबा। कथी ला? आँय? आँय? ओकरा संगे किछु के नहि हेतै, तोहर कनिया छौ ना, एकर पुतहु छै ना, तऽ ओ झूठ बजैत हेतै। नहीं कनिया हमरो छै ना कहि दिन से डाइन? कहै से हम अथी फिर हम कहबै, कहबै हमरा मार देतै तऽ मार देतै, हम कहब कहबै। देख, हाँ। हे, अहाँके हे, माय डाइन है। कथी ला अथी करै छी? आँय? अच्छा की कहै चाहे सुनै जे सुनै। अरे कुछो नहीं कहे, अरे कथी बुझै कहते छियै। धोचिया के बात में आबै छै। ई है, धोचिया तऽ बाजा हमरा जाइ कहियो ना। नहि देखला चाहे, शुरू से ही हमरा नजर पर चढ़ेने है। बाजा जाइ हम ना। जे देवी देवता के पूजै छी, गोसाई के फूल दै छी, अगरबत्ती चढ़ाबै छी, लड्डू चढ़ाबै छी, हाँ। ताहि दुआरे धोची कहै छै कि डाइन छै। आइयो। तब देवी देवता के अहाँ छोड़ि दू, कहियौ। छोड़ि दू हम देवी देवता के। तऽ हम अथी रह। हम कहबै अपना सास के, हमर सास दाय है, हम कहबै तऽ भरि गाँव के लोग कहतै कि नहि, मगर जे करनी है जे छिच्छा है के चलते कहि रहल छी। पता है सच में है काकी के डाइन है बुढ़िया। तू केना बुझै छह? केना केना हमरा बुझै कहै छह? छलैया हाँ। कि हमर ददिया सब डाइन छलै तऽ हमर सास सिखलकै, आ हमर सास मरलै तऽ हमरा सिखा के गेलै, आब हम मरै छी तऽ तोरा सिखा के दै छियौ, तोरा गाँव घरमे कोइ झगड़ा लड़ाइ कर तोरा साँइ के खा जाय, ओकरा बेटा के खा जइहे। आ इससे कहि के का हम करी जे कहि देबै हिनका बेटा के तऽ हमरा चारि चोरी के मारि मारलक। हाँ सुनि लेलही ना? सुनि अहाँ लेला की रे? कहै छी? रे, सुनि लेला ना? हे भगवान, हे दाता दिन का दिन राति झोथिया झूठ बजै है, झूठ बजै का कोरी फुट जेतै, लकड़ा धरे त टुटकी धरे त हैजा धरे त तू चलि धोतिया जेबही। के। अलाइ आँय? छै ने। ये कथी झूठ सुनि के हमरा रहल बेटा के छियौ? भड़काबै छी ही। कथी सुनि रहल छियौ हम? आँय? सही बात है। रे झूठ बाजै है, हम ओहन लगै छौ तोरा, ओहन ताइ के हम छी? आँय? से तोरा बारे में जानते छियौ का, लेकिन ई अनाम शनाम जे ई बुढ़बा कहै है, ई हमर घरवाली कहि अरे रहल है। झूठ अरे बाजै हम छै। रे हम गलत कहैत हेबो जखन पुतोहु कहि रहल छै एकर तोहर कनिया कहि रहल छौ तऽ गलत कहैत हेतौ। गे यारो की सब आँय? कहलकै आर की सब कहलकै हमर माय? आरो कुछो नहीं कहलकै हमरा, कहलकै से हमरा बेटा के नहीं कहियक न तऽ हमर बेटा हमरा मानदान नहीं करत, हमरा घर से निकालि देत, से सब हमरा कहलकै। बाप रे। आँय? आ पूछो हे हे कतऽ घर में? कहाँ? एम्हर आ ना, एम्हर जा, आ जा, ना, जा। एम्हर आ ना। ओना किया तू डाइन तू नहि हमरा छी। केने छै? तू डाइन नहि छी। नहि, हम डाइन नहि छी। एकदम नहीं छी तू डाइन? ना। तऽ क्रिया खोला माथा पर। खो क्रिया। माथा पर क्रिया खो, जहन बेटा नहि मरि जाए। हाँ। माथा पर हाथ दऽ के किया क्रिया खेबै? आँय? तऽ केना यकीन होतै देखलियै, हमरा? देखलियै। आइ लोक सब जे कहै चारू बगली से कि तू डाइन छै, तू डाइन छै, तऽ केना बुझबौ हम? आँय? खो ना क्रिया माथा पर दऽ के। खो क्रिया। नहि, हम माथा पर हाथ दऽ के क्रिया नहि खेबो, नहि खेबो गई। माथा पर हाथ दऽ के जे क्रिया। साथ में आँच कोन बात के है? हँ तू क्रिया खो। ठीक छै, नहि छै डाइन। आँय? आँय? तू तऽ क्रिया हमरो खाइ तऽ विश्वास भऽ जायत ना। हाँ। आँय? खो क्रिया, क्रिया तू खो। क्रिया माथा खा ले। नहि, हम नहि खायब, हम नहि किया खायब। नहि खेबी तू क्रिया? नहि खायब हम आँय, माथा पर तू हाथ। डाइन छी? हाँ, हम डाइन छी, हम डाइन छी, हाँ हम डाइन छी। बाप रे देखलियै? बाप। गे गे हाकनी डकनी बरम पिचासनी। आँय? ई कहाँ से तू गुण मंत्र सिखाली गए? तऽ चल।